जय जय श्री राधे। आइ किछु आध्यात्मिक चर्चा क्रममे गृहस्थाश्रमक विषयमे जे संकलित जानकारी अछि ताहि जानकारीके अपने लोकनिक समक्ष साझा करऽ चाहब एहि रिकॉर्डिंगके माध्यमे। धर्म ग्रन्थमे चारि प्रकारक आश्रमक उल्लेख अछि। पहिल ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ तथा संन्यास। ठीक तहिना चारि प्रकारक पुरुषार्थक चर्चा सेहो कयल गेल अछि। धर्म, अर्थ, काम तथा मोक्ष। आश्रम तथा पुरुषार्थ एक दोसरक पूरक मानल गेलैक अछि। ब्रह्मचर्य तथा गृहस्थ गृहस्थ जीवनमे धर्म, मोक्ष तथा अर्थके साध्य मानल गेलैक हँ। तहिना वानप्रस्थ एवं संन्यासके धर्म तथा मोक्षक सर्वोत्तम साधन मानल गेलैक अछि। पूर्व समयमे गुरुकुल परम्पराक विशिष्ट महत्व छल। बालक यज्ञोपवीत संस्कार द्वारा संस्कारित भऽ गुरुकुलमे परिग्रही आचार्यक सन्निधिमे संरक्षणमे विद्यारम्भ प्रारम्भ करै छलाह, विद्यार्जन अर्जित करै छलाह, ब्रह्मचर्य जीवनके धारण करी तथा गुरुकुल आश्रमक मर्यादाक अनुरूप प्रतिपादित करैत विद्यार्जन अर्जित कयल जाइत छल। गुरुकुलमे धार्मिक तथा सामाजिक शिक्षाक पहिल सोपान के रूपमे विद्याक जे सनातन धर्म जाहि विद्याके अर्जित करबाक उपदेश दै छथि ताहिके अर्जित कयल जाइ छलै हेँ, ताहिके सीखल जाइ छल। आश्रमक अनुशासनमे रहि छात्र ब्रह्मचर्य व्रतके धारण करैत बलिष्ठ मन, सुसंस्कृत बुद्धि एवं प्रबुद्ध ज्ञानसँ सम्पन्न होइत गृहस्थ जीवनमे प्रवेश करैत छलाह। गृहस्थ जीवनमे वैवाहिक कार्य सम्पन्न कए पारिवारिक तथा सामाजिक कर्तव्यके पवित्रतापूर्वक निर्वहन करैत श्रेष्ठ संतानोत्पत्ति कए पितृ ऋणक प्रक्रियाके पूर्ण करैत छलाह। हमरा कहबाक भाव अछि, धन्यो गृहस्थाश्रम। कलयुगमे गृहस्थ जीवनक पवित्र आधार वैवाहिक जीवनके कहल गेलैक अछि, मानल गेलैक अछि। पुरुष तथा नारी विवाह संस्कार द्वारा गृहस्थ जीवनमे प्रवेश करैत छथि। गृहस्थ जीवनमे प्रवेश केनिहार गृहस्थाश्रमी कहाबैत छथि। विवाह पवित्र संस्कार थिकै। ई कदमपि नहि बुझल जेबाक चाही जे विवाह दू शरीरके एकाकार हेबाक प्रक्रिया थिकै। विवाह हृदय, मन तथा आत्मा के समन्वयक श्रेष्ठ संस्कार थिक। जे किओ एहि पवित्र सम्बन्धके शारीरिक कामोपासनाक साधन बुझैत छथि ओ अज्ञानी थिका। हुनका गृहस्थ जीवनक जे मूल रहस्य छै, जे पवित्रता छै, ताहिसँ ओ व्यक्ति अनभिज्ञ छथि। भारतीय जीवन पद्धतिमे वैवाहिक जीवनके पवित्रताक उच्चतम आदर्शके रूपमे स्थापित कयल गेलैक अछि। देखैत हैब विवाहक समय आचार्य द्वारा वरके निम्नलिखित मंत्र पढ़ायल जाइत अछि। ध्यौ पृथ्वी त्वम समाहम वक्तवम सिंप्रदौ रोचिष्णु सुमनस्य मानव जीवेव सरदः शतम। अर्थात हम आकाश तथा अहाँ पृथ्वी थिकहुँ। हम सामवेद तथा अहाँ ऋग्वेद छियौ। हम एक दोसरक अनुगामी छी, तेँ परस्पर प्रिय तथा सुशोभित बनी एक दोसरक प्रति निष्कपट व्यवहार निर्वहन करैत शतायु बनी। उपर्युक्त मंत्रमे ई नहि कहल गेल जे पति पत्नी दुनू विलग शरीर छियौ। अस्तु दुनू शरीरक मिलन बिन्दु विवाह थिक। गृहस्थ जीवनक उद्देश्य स्त्री पुरुष तथा अन्य व्यक्तिक एहन संयुक्त जीवन अछि जे शारीरिक सीमासँ परे एक दोसरक प्रति निष्ठा, आत्मीयता, एकात्मकता आदिक बन्धनमे बान्हि देल जाइत अछि। एहि जीवनकेँ तप तथा त्यागक जीवन कहल गेलैक अछि। परिवारक प्रत्येक व्यक्तिक प्रति कर्तव्यक सम्यक निर्वहन करब वस्तुतः बड्ड पैघ साधना थिकै। माँ बाबूजी, सर कुटुम्ब तथा अन्य सदस्यक प्रति दायित्वक संग सेवाक निष्पादन करब कठिन तपस्या सदृश होइत अछि। तेँ अत्यन्त सावधानीपूर्वक एहि व्रतके निर्वहन करब गृहस्थ जीवनक पैघ दायित्व कहल गेलैक अछि। स्वयंकेँ समस्त सुखक त्याग करऽ पड़ैत छैक। अस्तु गृहस्थाश्रम यज्ञ, तप तथा त्यागक आश्रम थिक। गृहस्थाश्रम भक्त, ज्ञानी, संत, महात्मा, विद्वान आदि श्रेष्ठ व्यक्तित्वक प्रादुर्भाव स्थली थिक। गृहस्थक ओहिठाम साक्षात नारायण स्वयं अवतार धारण करैत धर्म स्थापनार्थ लीला निष्पादन करैत छथि। एहन महापुरुषक जीवनक शुभारंभ अथवा जन्म, शिक्षा दीक्षा, पालन पोषण, ज्ञानक सृजन, ज्ञानार्जन आदि श्रेष्ठ कार्यक निष्पादन करबाक सम्पूर्ण श्रेय गृहस्थाश्रममे प्राप्त करैत छथि। एतबे नहि, असंख्य असमर्थ, अपाहिज किंवा उच्च कार्यमे संलग्न त्यागी, तपस्वी, सन्यासी आदिक जीवन निर्वाह गृहस्थाश्रम द्वारा सम्पादित होइत अछि। तेँ कलयुगमे गृहस्थ आश्रमक अतिरिक्त अन्य कोनो आश्रम नहि। अस्तु, धन्यो गृहस्थाश्रम। जय श्री हरि।